नहि करै छै कमाल से करै छै रामलाल बड़ धाक देखबै छलैया जीजाजी हो हँ अहाँके बहिन क्या गो यऽ अय हमरा बहिन से कोरा कोन मतलब छै रे अहाँ हमरा बहिन से बियाह के लिए हमरा अहाँके बहिन से कोनो मतलब नहि आ तऽ तोरा बहिन से बियाह होली एलै होली में रंग खेलबै ने ककरा संग ताहि खातिर बियाह के लिए कहलियै जे ए तोरी चल जीजाजी हँ अहाँके कए गो भाई यऽ हमरा भाय से कोन मतलब यऽ कहू ने कए गो यऽ भाय नहि छै चलू कहू ने है तोरी के देखियौ तऽ केना केना करै छै ये कि चुप ना छोड़ि देने केना बजै छियै नीके पूछै छौ कएटा बहिन छौ से कह ने बहिन छलै दुइटा बियाह भए गेलै बियाह भए गेल छै हँ कहैके मतलब साड़ी लगेना है सुनू तऽ हँ ओ होलीमे जे अहाँ हमरा बियाह करिके लऽ जाइ छियै होलीके रंग तऽ प्यार के रंग जे छै ने हँ होलीके रंग तऽ प्यारके रंग होइ छै ने हँ अहाँके ई रंग तऽ छुटेबै नहि ने हँ तोरी कहियो ने गबा अगे तकर अगे हमर अगे हमर फुलकुमरी फुलिया नहीं, फुलकुमरी बात एना है ना नहीं, डर- कहियो ना। सुनू ना हाँ। मतलब अब मन में होए ना अब होली के दिन होली खेले ला हमरा जने बियाह कर लिए कोन ठीक घर ल जेबै होली खेल लेबै हमरा छोड़ देबै तब अगे बहिन ए। गुस्सा गर्दी नहि चलै छै से हाँ तऽ छोड़ि देबै बाते नहीं बुझै छै, चलू ना तोहर भाय जिंदा रहतो ताबत तक छोड़ देते एकर एते मजाल भए हाँ, गेलै चलू ना। नाथ लेबै कहियो ना छोड़बै जेना बरद के नाथै छै लोक तेना नाथबै हमरा गाम में तऽ रह हाँ। तीनटा कटहरे गाछ छै तीन टा हाँ पाँचटा कलकतिये गाछ छै हाँ। छटा बम्बई गाछ छै हाँ कोनो संपत्ति धन हमार लगल छै कि रामलाल महीना रामलाल नहि छियै यौ हाँ तब तऽ दाइ हम 3 महीना नहि एबो यौ नहि यौ सुनू ना हाँ कहू कएटा छै आ अहाँ एकटा अहाँ अलावा आओर कोन छै हमरा गो चलू गो हमरा अलावा कोई नहि छै ने कोई ना आ हम तऽ अखन तो पुछलहुँ अहाँके भाय कए गो यऽ कहू ने भाय हमरा नहि छै बुझलिही तऽ जे नहिये बेकार छै अगे चल लगे अरसिया पड़ोसिया में हेतै ने चल पड़ोसिया के हेतै ना तऽ ओकरे हे जने ना। तऽ सेटिंग कऽ लिअ अरसिया पड़ोसिया हम में हेतै छियै ने अहाँके कते देखी, खेला अखन जायब जे देखी, जीजाजी तोरा हो। रहिते हुए भी जीजा के नियत खराब भऽ नहि गेल गेल रंग तू। रंग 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 तो जीजाजी हो हाँ जी अहाँके अड़ोसियो पड़ोसियो में दरो दियाद में बहिन तहिन नहि यऽ काज है छै चल ना हाँ तऽ चल आ तो कोन खाली जाउ ने ये चारि टा यऽ चारिटा छै नहि छै हे, अपन बियाह भए गेल लगन हाँ, में रहि गेल। एकटा बात कहै छु हाँ कहू ना साँझ का दुनू भाई बहिन खा लिअ आ सुति रहिय आ बेसी नंगो जवन नहि करियौ हमरा दुनू प्राणी का अच्छा नहि करबै तऽ हमरा कहि दू कए गो भाय यऽ तऽ हम अहाँ कथी लए कऽ नगो अरे भाई छै चल न तू गए तू ओकरे भाई जने बियाह करबी की तो हम बियाह करे ले पूछै छियै रंग आ होली के टाइम हाँ, छै तऽ होली। होली खेले खातिर तो सुन ना जीजा हो ना तोरा आरके दू हाँ। टा एक ठिना रहबी आ हमरा आरके कथी ओहि नहिये रहियै नहीं हमरा रंग खेला जाओ जीजा हाँ जने सारिया हमरा आरके तू टाइम किछो पास करि करै देबो लए कि भए हमरा जेतै ने। भी अरे चलू गे हम नहीं मारबो दर दुनिया में तो हमर एकेटा बहिने छै एकेटा एकेटा भाई जे छै बहिने छै एकेटा भैया छै हाँ। की ना सारिया ओहन रहतियो तो हम तोरा आरके छोड़ के चलि जइतियो न कैला लइए के चलि एलियै वएह तऽ हमर जीजाजी कतेक नीक छै के नीक छै दाढ़ी काटने छै ने, नीक छै ने। मोछ रखने एक हमर केश बहिन देखो के तो नीक हमरो से नीक छै हाँ, हमर भाई बाप ओते रे हाँ, नीक नहि कते नीक छै गो तरीका देखो देख लिए अभी तऽ सटै छै नहि सटबै नहि नहि सटबै सटू की हमर सारू कते नीक छै हाँ, ओ तऽ हमर भाई जने सटि सकै छै एके रति दाढ़ी ने कटेने रहती ने हम अपना सारे से तोरा बियाह करा देती तू नहीं सटिया सार से केना के बियाह तू कहै छी ओकर भाई से तोरा कोन काम छौ ओकरो लगमे तू कहै छी मतलब तू कथी तोरा भऽ गेलो तू अपने टा से नहीं, पूरा नहीं, तोरी झगड़ा नहीं करू नहीं आओ ना हट तोरी का हमरा छोड़ दे ओकरे लेने जाइ छै धिया पुता छै ने कहै तो गोख धनी ए, मम्मी नहीं, हाँ तन लिए तू ओकरा संगे कहि देलही, ई जेतै कि तू जेबी ले भाई चुप हमहूँ घर जा चले ले सकै चल चल ने जाइ छियै तोरो लए लड़का देखबै अरे बड़ी रे क्या करছি? जतना से राम कन्या हम करलो राम कन्या हम करलो फिर में सारे कहलकै मकान के घर सा छै गे, ई तऽ तीन वाला घर में छै बैठू ना रहू हम बड़ा में ना आबै छी आँय गे कहलकै मकाम के घर छै पोखरा पाठन छै आ ई तीन पर देखै छियै गे my गे my में तो हम गर्मीए से मर जेबै गे एक दू दिना रह नहि तऽ चल अपने और गाम ओकर में बारे में की की छुपल छै नहीं छुपल ओए छै की छोरी था बैठू ए बैठू एबे ले। ओए बैठू। बोरा देखी बोरा दे। ऐसा पर नहीं बैठो। देखी। एना करियो ना। यौ सुनू तऽ अहाँ कहै छलियै हमरा बड़का मकान के घर तीन तल्ला है, ई तऽ पोखरि है, तीन तीन टा कटहर गाछी छै। अरे तोरी। कटहर गाछ और कहाँ? अच्छा फुलबाड़ी में छै कि आंगने में रहै छै कटहर गाछ? से तऽ हम बुझली फुलबाड़ी में रहै छै कटहर गाछ आम गाछ, तऽ ई घर कहाँ है तीन तल्ला? ई भनसा घर छै, हे ई छै मकान घर। केहन ए बता? भौजी, जनकपुर वाली भौजी, हैया देखियो रामलाल भैया लवका कनिया का कलौलक। हाँ ये किए? हैया देखियो। ई के? हाँ ये, ई के है ये? ये ई के है? ई घर में से कला निकलल है। हाँ, ये के है ये? ई छै हमर कनिया। अच्छा जीजा के बहिन तो बड़ी सुंदर जो, बाप रे बाबा। ए सर, ए ओए ओए सर। दिमाग ए, है। बाजार भौजी चाहिए। ओए सर। भौजी छै। तू के छिरा चोकर चुनी मुंह वाला टुनके वाला बदर ए, फसुआ? हम ओकर भैया, हम दुनू दुईटा जेकरे बहिन छै, खातिर हमर बीत बियाह गेली। छलै, जीजाजी भेलै। बाजार खसौ ना टुनकी वाला। जीजा वाला सर नहीं था। रे मोरे मचरा जेकरा खातिर बिन भेल उहे पड़ गेल बकरा। हम कहने के लिए तो ही जे भी है ए, सर। रंग नहीं लगबे खातिर त एते आई महाभारत भऽ रहल है घर में। आ से के हमरा रंग लगा देलक, ई सब क्या है? ई छै कनिया आ फ्री में सार आ फ्री में सार। दे रे बदर खसा हम के छियाओ हैं? तो कहली जे जो बियाह के लिया रंग खेले के श्यामता छै ते जो। तऽ ई के छै हमरा से कहू पहिला। काहे मचरवा काहे हम के छियो? कनिया छियै। गे बे कनिया। तू के छी सार? कोई ने हम तऽ एकर भाय छियै। कोई ने छै, ई के छी तब? ई के छियै एकर? अहाँ तऽ कहै छलियै हमरा घर में हमर कोई भौजी नहि छै, छियै। एकर मतलब रामलाल भैया काहे जवाब दही ना? रामलाल के अब कनिया टेलीकास्ट छै। भए रहल काहे छै। जवाब दही बजर खसौ ना? अब टेलीकास्ट भए रहल छौ ना। भौजी छोड़ो के नहीं छै, रे छोड़ू। ओ भैया, ओ भैया, रुक ना कनी बात तऽ सुनि ले। सुन त हाँ उ हमर घर वाला बकलेल ढालेल है, हम अपना जरा रंग नहीं खेला देलियै या त ई पुन से बियाह क के लेलकै हुआ। सुनू दीदी, हमरा नहीं था छै, हमरा कथी घर के था? हमर बियाह नहीं भेल छै, अहाँ हमरा जरे बियाह करबै तऽ हम आब सोच, हमर नाय 12 15 16 बरस के हमर बेटा है तिरंगा। आब का हमरा त ई धोखा देबे कल के तू केना रहबी एकरा पर? त हमरा और के की था, हमर दीदी के त कहलक बियाहे ने भेल छै। या बियाह शादी कोई गुड़ा गुड़ी के खेलै ढोले लेबी? अगे दीदी, घर अगे। पर जाइच का करे है लोग रबर टुनके वाला जे लोग जे माटि के बर्तन है त कहीं ठकठका के नहीं, कहीं कहीं छेद त नहीं, भूर त नहीं, कहीं फुट त नहीं जेते। हमरा तो नीके आ ई बियाह कल के एक दिन ठक ठका के निकल के। भौजी, ए सार के बहिन बलिया से बुझाइ छै, देखै छी ने ढंगरे ना घुरे है। ए मुन सा टुनके वाला मुँह सराय के बाजू, बुझलियै? अगे बहिन, तू हमरा बला नहीं छली, हम तोरा हेला नहीं मुँह छलियौ। समारि के बाजू। गोर लगै छी, हमर घर वाला बकलेल है ढलेल है, तोरा सबके जिंदगी नहीं बर्बाद कर। आ हमर घर नहीं उजार, तू एगो औरत छै हमर, तू सब तऽ बुझ। चीज केलकै या। हमर और के जीजाजी। हां भैया करबो नहीं। ए के हमर भौजी के रहते नहीं के, पता भेलै? हमर भौजी के आगू में जीरू बराबर छै हुआ। अभी तऽ ककरो पतो नहि भेल छै बहिन, ठीके रहते। ई बकर तऽ बियाह भेल छै, केना ककरो जिंदगी बर्बाद करबे हम? ऐसे नहीं चल, लेकिन बजर फसवा तोरा नहीं नीक तू तोरा मार, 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 तोरा जिंदगी में खुश रह रे, बजर फसवा हमर जिंदगी बर्बाद। ए सार, ए ए मुहे मुहे डंग बजै। हमरा दीदी या दीदी यहां बड़े आवे पड़ैला। गलती केला तऽ मार खाऊ भौजी, अहाँके भैया करी दे, अहाँके भैया के कहू ना। हां। हाँ? हमरा के झूठे फुसले के बात कहि झूठ ना। फुसले ना हमर भैया बकले रहत तऽ हमके बियाह करबै। हम क्षमा मांगै छियै। अरे क्षमा मांगने से नहीं तो डांड में बांध करा। हम रखबै, खूंट में बांध के रखबै, जाउ ने। सुनू दीदी, आब ओकरा आए नहीं हमरा जवाब बहिन के साथे एना केलको, तोरा बहिन के साथे एना तू केलको। कतऽ नीमन छै? बहिन के बियाह जकरा रो रो बाट चल बटही के साथ कर देबे बजर हमरा तऽ टका नहीं होना पड़ले, फ्री में बैठ गेलै तऽ हम में बियाह देली। यीशु तरीका। मरि जो लकवा वाला, चलो भैया चलो। चल गए तू चल। चल भैया चल। भौजी, एकरा हम मोने केन दूर तक फ्री दाबै में छौ। सार या फ्री में सार भेटल चले गो। बजर खसौ ना केन केन कपार में सटि गेली मुड़ी मचरा तू हमरा हैं? हमरा धमकी। एक साल होली नहीं खेला देले हुआ त कहत ये तोहर ये बचन हो, सात बचन तू सात फेरा भूल गेली टुनगी वाला मुड़ी मचरा। बियाह कर लेली आ ऊ जे नहीं खेले देतो त तेसर बियाह करबी बाजार खसौ ना। अहाँ एक रति बेटा के मुंह नहीं देखली, हमर मुंह नहीं। साँचे छौड़ा कतऽ गेलियै जनकपुर वाली? छौरा कतऽ गेलै? छौरा नानी हला गेलियै, रंग रंग खेले लागिन। चलि गेलौ। बाजार खसौ ना, हमर के नसीब में हमर करम फूटि गेलै। बाजार खसौ तोरा टुनगी वाला के ना बियाह कऽ के चलि एलैया। मुँह केहन करै छी चोकर चुन्नी मुँह वाला टुनकी वाला? अय, अपने कहली बियाह कए लिअ। बाजार खसौ ना, कहीं के बियाह करते त बियाह कर लेते। ये तोहर कर्तव्य छल, ये तोहर छल करम फुटा गोर फुटा। बाजार खसौ ना। नहि, टांगर आब झुला नहि करबो। पकड़ा दू तोरा कान टुनकी पकड़ै वाला। छै जनकपुर वाली। ये त सुख दुख में साथ देने छी बाजार खसवा, ये तोहर कर्तव्य छल। एक दिन ना तू रंग खेला देली साल भर के पबनी में। अगला साल खेलती ना, ऐ साल बरकी चले त कली नहीं खेलबे, अगला साल त खेलबे करती ना। हम्म, हम्म, हम्म। कह दे बाजार खसवा, एगो रंग खेले खातिर बियाह कर लेलके। नहि कान, नहि कान, नहि कान। बाजार खसौ ना। नहि कानू जनकपुर वाली। जे देखा गलती अहाँ के लिए, गलती हम करब त केहन लागत कहू त पहिले? से तऽ बेजा लगतै। हमर करम में फूटि गेलै बाजार खसौ नहि ना। करम आब नीक भए जेतै आ परसू। ओकरा बाजार खसौ टुनकी वाला के। बाजार देखियौ, खसौ। हमरा रंग लगा देलकै। ओ देखो तऽ केना के रंग लगा देलकै। हमरा